अहाँके बहुते चाहै छी। ए, बच्चा। अहाँके हम जान ले दा बोलिए। देखिए, आज हम बहुते प्यार करै छी, दिल से चाहै छी, दिल से। अहाँके छोड़ जाके गेतैया गेतैया नैहरा में रहै छली तऽ कते नीक बैठले रहै छलै, गैस पर भनसा भऽ जाइ छल सबके। आइ ससुरा में जहिया से बियाह केली, जहिया से हमरा दिक्कत दिक्कत तऽ कते जरना पता के से हमरा गाछी जाय पड़े है के आइ चौर चाकर हम जाय वाला कन्या बहुरिया। अरे बा, देखिए हमरा इंतजार है जी है मिल गेले। आ बढ़ गाँव के छौरा के एगो ने एगो एगो दूगो माल रहबे करे छै, ये दू फुटिया फुटवा के। आ, हमरा एको गो माल ले आ कोई मौगी छोड़ी के कहते कि हमरा बना ले न गर्लफ्रेंड, तो कोई कहते पाका भुटावा पाका मन बिटवा हो गे। एक राति के नहीं से तऽ की गे गे हमरा एते खर्चो होइ छौ तो से बात है। भौजी बड़ा मस्त रे, मन करे सीधा पाजामा पजिया लिया सीधा लऽ के चल जाइए राह रे। कछुआ बेटा खाली हंसबो करबी के चल, यह मौका हो कछुआ बेटा, जल्दी हाथ में हाथ धरा ले, अपना बना लेबे। कब जते सुख नहीं सह दे तते सुख हम दे जाइ छी। रुक जा ए मोर, रुक जा ओ मेरे, रुक जा तुमसे। Oh no, रुक जा ओ, रुक जा ओ मेरे दिल, रुक जा ए मेरी महबूबा, रुक जा तुमसे कुछ ना। हाय डैम। बितैया बितैया ये हमरा पीछे के पड़ गेलै? भरि चौरी में तऽ कोई नहीं है के एहि बार बार गाना गाबि रहल हम, पाछा तकै छै तऽ ओनी महा घुरि जाइ है। एकरा से हम सवाले करऽ के है। ए ए ए ओ हेलो, एने सुनू तऽ। लागे है लाइन दे रहल है कनी मनी, भगवान पड़ जाए पड़ जाए। बोलो केना तो केना चाहे मारे चाहे जुतियाबे तैयो अर्थिन में प्लस सटाइए के रहबो, ताता छड़तै ना ताता छोड़बै ने एकरा। बाप रे बाप, बड़ा सुपर माल है। एकरा अपना बीवी बना लेबे तऽ देवता जाके मानबे हम, अगरबत्ती बारबे एकरा। गेतैया गेतैया ओते आब हमरा बुझाइ भागऽ पड़तै बुझाइ। हाँ भागते हमरा। ला, एकरा तऽ कते भागबै, भागू पकड़े लेबै अहाँके। ए के छी अहाँ? के अहाँ छी? हमर रास्ता घेरली। के छी हम? तऽ पूरा गांव के हीरो छियै, हीरो। अच्छा हीरो छी अहाँ? हाँ। तऽ हमर रास्ता छोड़ू, हम जाइ छी। आइए, हमरा बड़ा माया लगे ने अहाँ पे। आइए, एहन कोमल शरीर लऽ के आ एहन चाँद जकाँ मुखरा लऽ के आइ रौदा में जाइ छियै, आइ लकड़ी पकड़ी उठबै लए, अहाँके एहिमे नीक लगैया? अहाँके की मतलब है? हम रौदा में जाइ जा पानी पड़ जाइ में जाइ, अहाँके मतलब आँय? बाप रे बाप, हमरा बहुते जोर दुख तकलीफ होइया पता है। कहलू की हाँ केना कैसे, बाप रे बाप, कहलू की तो बुझाया थप्पड़ लगो पड़ते। कब समझ तू? बाप रे बाप। कब समझ हमरा रास्ता घेर वाला आ तू फालतू बोले वाला तू आँय? भले आज अल्लाह जुतिया चला दियौ बुझले तैयो हम बर्दाश्त कऽ लेबै। कहलू की कथी? ये हाँ। अहाँके बहुते चाहै छी, ए, बच्चा। अहाँके हम जान ले दा बोलिए। देखिए, आज हम बहुते प्यार करै छी, दिल से चाहै छी, दिल से। बच्चा, बच्चा, अहाँके बच्चा। छोड़ जाके नहि मन करे छोड़े के बाप रे बाप। बुझलिए। हमरा तो कुछ दिमाग से काम करे नहीं पड़ते। हाँ बुझलिए। की? अहाँके छोड़े के मन नहि करे पता। एक बात कहू बौआ? बोलू ना। ये बात तऽ हमर घर वाला छलै पहिने कहने, जेना दिक्कत कटै छी जे नहि काटू, हम अहाँ से बियाह कऽ लेब, अहाँके हम भार उठायब। देखियो दे, अहाँके घर वाला जे एहन थोड़ी है भैये। आइए 5 बीघा जमीन है हमरा बाप के बुझलिए, आ मरल का दादा के 10 बीघा जमीन। ए ई जरना पर खाना बनेबै ये। हाँ। ये गाय से अहाँ कहाँ जायब बुझलिए, अहाँके महारानी जाके रखब, देवता जाके अहाँके अगरबत्ती जाए, आ अहाँके तऽ हम पैर नहीं गिरे देबै चौकी पर से भुइयाँ पर बुझलिए। ये तो हमर घर वाला सब बुझाइ समझदार लगे है, बुझाइ हमरो कुछ करऽ पड़तै। ए एना नहीं कहू, पता है अहाँके जे खाना नहीं पीना बनबे पड़त, नहीं अंगना जाल बाहरे पड़त, नहीं अंगना घर बाटारे पड़त, रानी बना के रह रखब, नहीं कुछो चीज के दिक्कत है तब ये हरदम लऽ जाय देब अहाँके शॉपिंग, बुझलियै? मोल लऽ जायब, जे कहबै जे हम आनि के देब अहाँके, आ कुछो चीजके कमी नहि। यो 15 गो जिलामे हमर नाम चले, कचुआ रंगदार, बुझलियै? ये बौआ, पहले से जे मालूम रहते त मही से हम दिल लगा लेती। कहले कथी, सुनू ना। बोलू ना। जे गाछी में हम जाइ छी जरना तोड़, गाछी में केना नहि अबै छी मेला लागे? ए, ओ हमरे बाप के तऽ गाछी है। आ ओतबे बड़का गाछी ने। हाँ, आ ओतबे ने एकटा घर हमर खाली रहै तऽ चलि एती राति के मेला लागे। हैं? ए, आ झूठ नहि ने बोलै छियै? नहि नहि नहि। देखियौ, अहाँके सूरत पे ने हम एते फिदा भऽ गेल छियै, एते फिदा भऽ गेल छियै कि मोन करे जान दऽ दी अहाँ पे। अच्छा। बुझलियै? ए, बात यऽ, अहाँ तऽ बड़ा सुंदर लागै छी, बुझलियै? सुंदर केला नहि रहबै, ई तऽ कुछ और के कमाल है। आइए। पता है, हीरो तऽ छियै, एगो हीरो आहे जाके हीरोइन के कमी है। अच्छा, कमी तऽ हम मिल गेली नहि तऽ भऽ गेलै। हमर आगे गोरी दुल्हा बना। अच्छा। दुल्हा बना गे दुल्हा बना, कभी ते खानमो बना देबाओ, कभी ते गरबो दबा देबाओ। अच्छा। ये हमरा ये नकनाई दुल्हा न मिलत, डिबिया लके गोरी खोज जले। नहीं खोज। कपड़ा लत्ता सब धोई दे, अब रातिया में ये से जी सजया। केन गाना लागल हमर गाना? एकदम सुपर है। पता है, हमार बाप हमरा लिए 10 लाख रुपया खर्चा करके स्टूडियो में। अच्छा। कहलकै तू बन हीरो। हाँ। बुझलियै? हे, पता है। कहू ना। हमरा शादी करबै ना? हाँ, कऽ लेबै। हाँ? हाँ, कऽ। ये झूठ नहीं बोले छै, बुझलियै? झूठ केला बजा? जे छौरी पर हम लाइन मारे छियै से छौरी कहै छै, हे भुटबा, हे दू फुटिया बौना। आइए बड़ा हमरा तकलीफ होइत रहे, ई दिल में छुई दे, अहाँके हम दिल में घुसा लेने छी। कोनो पता है। बात नहीं, अब हम मिल गेली नहीं हाँ। तो दोसर के टेंशन लेके कोन मतलब है? जब होगा रहेगा मियाँ बीबी राजी, जो क्या करेगी बाजी। उहे तो बात है। ए, अहाँके हम जहिया से देखैत रहू ने, हाँ। बुझलियै, कब कहिए हमरा संगे भऽ जेतै भौजी। अच्छा। बुझलियै? हम्म। अहाँ अपना करिकवा सए के छोड़ू, बुझलियै? ई बात अहाँ सही कहै छियै। ना। एक रत्ती नहि हमरा सुख होय दे है घर में। ये। आ जे कहै छियै जे नहि हमरा फुर्ती कऽ के दे है, तै से बना के लाने ओहि से कऽ लेबै। ये पहले बात सुनू ना। हाँ। अहाँके देखियौ, बाजार हरदम ले जाओ, पार्किंग घुमायब, शॉपिंग करायब हरदम, बुझलियै? आ गाछ ई जरना, जरना के छोड़ू, फेकू तऽ जरना। फेंक दिए। फेकू जरना। आइ से लिअ, आब अहाँ कहली तऽ हम फेंक हाँ, देलियै। अहाँके गैस सिलेंडर पर खाना बने देब, बुझलियै? हाँ। आ ओ हम अपना हाथ से अहाँके खाना बना के आ मुँह में खियाब। अहाँके बने बर्तन धोए पड़त, कुछो नहि, सब काम हमे कर लेबै। एहन घर वाला तऽ मिलनाइ मुश्किल है। आइ से ओकरा छोड़ के लाने हम एकरे से ते ने सुख देत ने साये, हाँ। ओन सुख हम दे। ई बात सही कहै छी अहाँ। भले। जैसन सोचले रहली वैसन पियवा मोर बारे, सावन में गोर बारे ना। कते सुंदर अहाँ छी। हमने सोचने रहिए कते गोर हेबे, पता है? अहाँ हमे सोचने रहिए रे कि अहाँ हमरा एते चाहबै, पता है? हाँ। अहाँके लिए हम तऽ जान भी दऽ देबै, ये पूरा दुनिया से हार जीत देबै ये। अच्छा। बुझलियै? अहाँ खातिर हम, बुझलियै, दिल में रखने छी, दिल में। हाँ, भऽ गेलै। एते खाली एगो बात है या। कहू ना। खाली छोड़ब ने, बुझलियै? नहीं छोड़ब। ए, नहीं नहीं छोड़बै। नहीं, वादा करै छी हम अहाँ से, नहीं बाबू ओ छोड़ब। बाबू, ए पता है, अहाँ हाथ पर लगे। कहली सुनू, एक बात कहू हम अहाँके? बोलू ना। अहाँ हमरा से वादा करू, अहाँ एबै ने राति में मिलब? ये अहाँ लिए कहबै ने, ये धरती से आसमान कूद जाल तऽ आसमान कूद जेबै, बुझलियै? अहाँ ले हम तऽ जान भी दऽ देबै ये। नहि। कुआ में कहबै कूदल तऽ कूद जेबै। अच्छा, जान दऽ देबै तऽ हम केना रहबै? हाँ, तऽ जान न देबै, अहाँ जे कहबै, जतऽ आबै कहबै बोलबै ले, ओतऽ आबि जेबै ये। बुझलियै? तेतऽ कहबै घर, कहबै घर आबि जेबै, दलान पर कहबै दलान पर आबि जेबै, मकई खेत में कहबै मकई खेत में आबि जेबै। खेत में जाके नहीं जरूरी, हम आके हम घरे मंगा ले। हाँ, हे, कहलू अहाँके दुल्हा आर नहि ने, कोइ नहि ने? कोई नहीं। हाँ। कोई नहीं, सबे चलि गेल, हम अकेले रहै छी। ठीक है। तऽ खाली एबै ने? हाँ, आबे। बाप रे बाप, बाप रे बाप, बौ बौ बबन बौ बनि जा हे हमर हो। हम बनबे करबै, एतने हाथी करू से कहि दै छी। ए, बड़ा दिल में खुश आबि जाए, बुझलियै? अच्छा। कि अहाँ जाके हमर छौरी पटि गेल, बुझलियै? कहलू की ना, हमर हाथ छोड़ू ना, हमरा लाज लगे। अहाँके छोड़े के मोन नहि करे हमरा, पता है। मन करे हाथ में हाथ चिपका लू बुझलिए। अच्छा, एते जे अभी तऽ पकड़बै तऽ बाद में केना एबै? की कहू? हाँ। एबै ने, ठीक है? हाँ, एबै। हाँ, आ तते बजे टाइम देबै, आबि जा, बुझलिए। अच्छा, एबे करबै नहि? हाँ, एबै। छोड़ू ना हाथ, छोड़ू ना। छोड़े के जाइ नहि छी। मन करे ने हमर। जाइ छियै, सोना छै से ने हाथ है आके, बुझलिए। हाँ। आ सो हीरा जाय के मुँह है, बुझलिए। अच्छा, ठीक है, एबे करब की? ठीक है। ठीक है। मन नहीं करे छोड़े के। छोड़ू ना, लाजो ए। के देखते। लव you, love you, छोड़ू ना। To to to. Love you, love you. To to to. Love you, love you. जरूर है अब, बुझलिए, टेंशन नहीं लिया। भगवान आइ अन्हार की जोत कर देलो। आ हमने सोचने रही कि एहन मस्त लड़की हमरा पहुँचते, आ दोसर छौड़ी की गई भुटवा के लान देते। आब तो लागे यार रात को जब अब मामला में मामला सेट कऽ लेबै, छोड़बै ना, हमरे नाम कछुआ। मम्मी। गाय धोचिया के बेटी, गई बुझलिया ए जरना की केली गा? जरना तोरा जे भिनसर में भेजलिया कि झरना तू लग गया, कते गेल छली? मम्मी। कोन छोरा मर्दावा से मिलेला बाज? मम्मी, गेल छली जरने लागी। हाँ। लेकिन हमरा चौरी में एक लड़का घेर लेने छल, हमरा छेड़छाड़ी केलक। मे आगे में कोन छोरा छले नै? उ एकदम किछुआ किछुआ के छले, हमरा नहीं पता, हम नहीं चिन्है छी मम्मी। केछुआ गई त तू ओकरा घर में किया नहीं बजैला? के एकदम कछुआ ई छौड़ा गांव के कोनो छौड़ी मौगी के नहीं छोड़लक आ हमरा पुतहु पे नजर गाड़ले है कौन? एकरा त हम दाग देबै हियां पे, ओकरा जीते जी हम नरक दिखा देब ओकरा। दखिन गई गई, तू ओकरा घर में किया नहीं बजेला? बाल बाज, घर में किया नहीं बजेला? एतबे नहीं, उ हमरा के चल शादी करेला हमरा क्यों से। मेघ दे फुटवा से शादी करबी? कहै ओकरा छलै घर पे बजैती ना, कथी ना करबो तोरा से बियाह? हम घर पे हमर साउस नहीं है कौन? किया नहीं बजैला? हियां पे नोटी पकड़ के टोटी हम दे देती ना। ई सब एतबे नहीं। हाँ। घर के मारे हम ओकरा बोले के लिए कहलिए घरे या बाहर रात में। हाँ हाँ, गे तू ओकरा बोलैती ना ना को खलबा खलबा करके तो खा देती रा गाय साउस से महुला के मौगी सब, बुढ़िया सब, जुआन की सब हमरा देख के आ जलै है कौन जे ई उम्र में देखी केना जुआनी चढ़ै है एकरा। उ ऐते रहा तकरा बढ़िया से लोहा तेल लगा के एना ने मिला देतिए रा, समझली ना? ओकरा बजाही बढ़िया से बियाह क के सुहागरात हम मनवा दै छियो, समझली ना? डरे के नहीं छौ तोरा, तू हमर पुतहु छी, देखा दे गाँव के, समझली ना? एना जे डर के चलबी त अड़ोस पड़ोस के लोग हमरा ताना मारतौ कि नहीं मारतौ बे? हैं, जो ओकरा भेजा के ला जो। गई उ कछुआ त हमर सगुन बनल के हन सगुन। ई गांव के लोग नहीं जाने छै हमरा बारे में, ए त देवते जाने छै हम उ छी कुबरी बुढ़िया, समझले ना? हरियर पेड़ के कटा दै छी आ बहता नदी के हम सुखा दै छी, समझली ना? त हमरा से के डराइतै? तू एकटा काज कर, ओकरा जा अरे तो घुरा के ला, ओकर खून के हम नस में जाय के पी जेबै हम। हमर पुतहुआ के छेड़तै गाँव में दोसर मौगी छोड़ी ओकरा नहीं मिलै छै, हमरा पुतहु ओकरा मिलै छै छेड़ेला। मम्मी। ओकरा तऽ पकड़ के गर्दन दाब देबै। कथी के? हमरा जाइके कोनो जरूरी नहीं, उहे पे करते, उ कहल के हम एबे करतै? हाँ। करे? रात में, हाँ। ठीक छै, ओकरा तेल लगा के में करुआ तेल नहीं न लगा के रखै छियो आब एकरा आगि में झड़का के देबै पछवाड़ा में एक डंटा अपने। ठीक गाय, हम तोरा एकटा पानि के पत्ता दै छियो, समझला? उ पानि के पत्ता लऽ के तू ओकरा खुआ दिहे, अपने ओकर कल्याण भऽ जेतौ। ठीक है, मम्मी। हाँ। अगे गे, कथी गाल आवे रे? कतऽ गेल छला रे तू? गे, हम सुतल छली, की भेलो? सुतल छली तू? मार दे के तू सुतल छला। गे, भोरे भोरे लोक राम के नाम ले, तू तो कथी हल्ला प्रसाद करे छै? पूछी ने कथी कहलकै घरवाली के। गे, की भेलै गे? कछुआ। की कहै छी, गेल छली चौरी चढ़ने लागी आ हमरा एकटा छोरा छड़खानी के लगा बात में। तू हमरा किया नहीं कहले? मम्मी छलै, मम्मी के हम बतेलिए। ओकरा तऽ आइ जे ने से हम कह दै छी। तो मम्मी के कोन बात कैला कहै छी? मम्मी के आँख एकदम जोर है, आँख के जोर है, तोरा कुछ कहू देतो आ वैसे बुझी दशहरा चल रहलै ना दुर्गा पूजा के, तोरा मम्मी कहै छै, तोरा कुछ नहीं, तू कहल करी। ए, तऽ बड़का अपना दिल के कांड भऽ खुलता गेलै। हाल तू नहीं कही। तऽ केना बतेबै? कथी तू कहै छै कान में? नहीं कुछ कहै छै। तू की भेलो तोरा? दोसर घर के हंसनी खेलनी हमरा घर में आओ और हमर घर के कननी खटनी दोसर घर में जाओ। चल रे, दै छी तोरा पानी के पत्ता हम। चल घर चल, हाय चल घर जा, घर चल। आ तू बाहर सुबह निकल। सुबह ड्रामा नहीं कर घर में, चल। समझला? सुबह सुबह राम के नाम ले ई सब ड्रामा पसाद करे, समझ में ना आबे की करू नहीं करू। ई कछुआ साला हमर कनिया के छेड़ के जाए जाचे, सार के कुट्टी कुट्टी काटि देब हम, आइ देख लेब ओकरो हम सार। हाय दोस्तों, नमस्कार। हम बीके बिरंजन और बीके मैथिली कॉमेडी चैनल को अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। और हाँ, हमर फेसबुक पेज यऽ मैथिली कॉमेडी किंग, तो ओकरो जाके अहाँ सब फॉलो करू। तो यह बात पर नमस्कार, धन्यवाद, जय मिथिला, जय मैथिली।